गोरके दियादनी सबके नमस्कार करै छी आ पुतहु आ बेटी पुतहु के आशीर्वाद दै छियै। निमन सँ गदिया के भैंसुर सब एहि साइड है, केना छथिन भैया? हेलो गय दैया, कथी है बौआ? गय माँ देखी गे, देखी हमर जात के नहीं रहल गेल। नीक रहू बौआ, बढ़िया छी ने? अहिना दनदनाइत रहू। बजरंग बली के स्थापना केलियै, अहिना आशीर्वाद दैत रहे सब गोरा के। गदैया के कथी कहियो दीदी, बड़े मन करै छला जे परोरियाही गाँव गेले छी, एक बाजी आरो जाकऽ भेंट घाट करी। सब गोरा खुश छै ने? कथी कहियो दीदी, समय चेंज भऽ गेलै, जमाना चेंज भऽ गेलै, लेकिन हम तू वही ठमन वएह चूल्ही पर, बुझलही? आइ काल्हि के बेटी पुतोहु के देखी गदैया के 6 महीना नहि अयला होइ है घर में तऽ नंगटी नाच लचा कऽ धऽ दै है सबके। आ बुढ़ैया सब जेहने छलैया तेहने है। देखिया आइ काल्हि के जमाना है जे लोक के कमाइ खटाइ कम भऽ गेल, जतऽ ततऽ कमाइ कम भऽ गेलै आ खर्चा बेसी भऽ गेल। कनिया बहुरिया कथी कहता, जेहने जेहने कपड़ा लत्ता लगैतौ तेहने तेहने चूड़ी लहठी के मांग करतौ जे ओहने सेट लगा कऽ दे। आ कथी भेलैया, जखने कोनो सीरियल में या कतौ केकरो कोनो चीज देख लेतौ तऽ कनिया जतौ अपना साँइ के करेजा पर बैठल जे हमरो ओहने लहठी चाही आ ओहने साड़ी चाही। गै दैया गै, देखा सीखी करबे दीदी तऽ घर नहि बसता, जतबे रहे ओतबे में खुश होय। पहिले के साउस ननद कथी करै छलैया, जखने कि चूड़ी वाली अबै छलैया तऽ बेटी पुतोहु के पेन्हाबऽ के लागी चूड़ी वाली के बजा कऽ लबै छलैया। तेहन जमाना देखी कथी छलैया से कहै छलैया, जखने चूड़ी आयल तऽ बेटी पुतोहु कहै अपना घर वाला के, चूड़ी किनो सजना सजना, कलर चमत्कार छै, चूड़ी किनो सजना, हो मिथिला के मनिहारी, हो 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 हो, मिथिला के मनिहारी चूड़ी बेचा आयल छै, चूड़ी किनो सजना, कलर चमकदार छै, चूड़ी किनो सजना, कलर चमकदार छै, चूड़ी किनो सजना। देखियौ कलर चमकदार है तऽ कहैया किन दू किन दू, नेहारा करै छलैया चूड़ी वाली। देखियही तो दही वाली के जे दही खट्टा रहतौ तऽ नहि कहतौ जे खट्टा है, बड़ाई करतौ। तऽ चूड़ी वाली कहै छलैया, हे लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई, लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई, घर घर सा बहुरिया निकले, घर घर सा बहुरिया निकले, चूड़ी पहिर घर जाई, हमर चूड़ी चमकदार गे चले गे चले, हमर चूड़ी लहदार गे चले गे चले। देखिया तब चूड़ी वाली के पसीन करा के कहलक ई कलर के चूड़ी दू, तऽ चूड़ी पेन्हाबै छलैया। जेना गोदना गोदा काल में गोदना वाली गीत गबै हँ, जे सुइया के लहर नहि ओकरा लगै, तहिना चूड़ियो पेन्हबा काल में छोट छोट फान के चूड़ी पेन्हबै छलैया जे बेसी झमझम नहि उठतै आ नहि फूटतै, बुझलही? तऽ कनिया बहुरिया चिचियाइत रहै छलैया, तऽ चूड़ी पेन्हाबा वाली गबनी गबै छलैया, हे ना रे ना, हे ना रे ना, गोरकी के हाथ में चम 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 के चूड़िया, पलमुआ ओकर निहारे ना, ना रे ना, गोरकी के हाथ में चम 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 के चूड़िया, पलमुआ ओकर निहारे ना, हाथावा जे पकड़ौ गोरकी बहिया मोरो, खाना खाना बजलौ यारे ना, ना रे बुझलै? तब यहन मिथिलाल में जन्म से मरण तक हरेक विध के हरेक चीज के गीते नाच प्रसिद्ध है, बुझले? गै दैया गै, वही जमाना के हम गै केना कऽ रसलियो केना कऽ बसलियो से तऽ हमर आत्मा जनैया। लोक कहै छलैया बाबा सब कथी जे जय मर्दावा के हौआ के कमी नहि रहतौ, बड़ धनिक रहतौ, तकर चानी पके केस उड़ि जाइ। कहै छलैया जे जकरा चानी के केस उड़ि जाइ है से बड़ धनिक है। गय दैया गय, हमरो बाउ गेलौ एगो चैन उर्रा डेढ़ बितना से बियाह करा देलको। हाँ ग, जहिया बियाह भेलै तऽ हम कहियै कथी धिया पुता ने बियाह होय, हम कहियै जे कतऽ के ने केस नहि रहै है। हम कहलियै धीरे धीरे बढ़ि जतै। गय दीदी गय, बियाह कऽ कऽ अयली, रसली बसली, धिया पुता जवान भेल आ घरवाला के नहि चानी पाइए कगो केस अयलै आ नहि एको इंची मर्दाबा बढ़लै, कतौसँ कनोजर नहि छुटलै। ओतबे टा के ओतबे टा मरकी वाला गै, सजमैनो कदीमा मे कनिका पानी दऽ दै है तऽ डिबिया जाइ। आ हमर घर आ नहि से नहि बढ़लौ किन्नौ नहि। आब कथी करू, कथी करू? देखलियै, कहलियै धन दौलत होतै नहि। गे दीदी गे, मूर्ख के मूर्ख है। धन के हमर बाप मातार जे 4 क्लास पढ़ा देला, वही पढ़ाई पर घर चलैया, बुझले? देखियौ लोक धिया पुता के पोसै हौ दीदी, जे कहियो भविष्य में काम लागे, बेटा के बियाह दान करी। दोसर के गाँव घर में जे बियाह दान होइ छलैया तऽ फोन कहै छलै कलकत्ता वाली, तो अयबे कर गीत गाबऽ ला। दीदी गीत गाबऽ जाइ छलैया, पत्ता ओछा कऽ सब प्राणी बैठ कऽ खाइ छलिया। हमरो एगो बेटा भगवान देलकै, बुझले? कमैली खटैली दुनू प्राणी, खेत रने बने बौआ के पठेलियै बेटा के दिल्ली, जे बेटा पढ़त लिखत बड़का आदमी बनत। गै दैया गै, ओते प्रेमसँ बच्चा पोसलियै, ओहो बच्चा नालायक निकललो। गै केना ने केना बाप छलैया सपना देखैत कलकतिया वाली, अपना बेटाके जे बियाह करब तऽ हे लंदन से आनब नटुआ, ओहिया से भरो राति डीजे बजा कऽ नचायब। हम कहलियै या कैला एते सोचै छी? तऽ ई बेटा डागडरी करैया, केना ने सोचू एहन सपना। आ हमर बेटा की केलकै? वएह दिल्ली से एगो बिल्ली उठा कऽ घर लऽ अयलै। के कोन जमाना भऽ गेलौ गे दीदी गे? बियाह दान कऽ कऽ मरकी वाला ओही सब फेसबुक ने धऽ देलकै जे बियाह दान भऽ गेल। आब तऽ घर ने चूल्ही की फूकब देबऽ कपार, एक बिता बाउ हे सिरहिए पर बैठ कऽ पेटकुनिया देने दिन राति रहै छलैया। हम ओकरा अंगना गेली तऽ एकाकी बेटा भागि गेल। गै दीदी गै, अपना जे दुखाइ छला जकर धिया पुता भऽ गई है ओकरे से पुछियै। बड़ टेंशन। रोटी पकल आइ टटा जाइ छला, मरकी वाला नहि खाइ छलैया। कहै छलियै तऽ ओतऽ कनै छलैया, ओतऽ कनै। कलकतिया वाली गई, हमर जिंदगी नाश भऽ गेल। आ टोलमे जाइ छलियै, दोसर के बेटा बियाहमे बरियाती जाइ छलैया, पाग पेरहबै छला, आ देखी अपन छौड़ा केहन कुकरम कऽ लेलकै। गै दैया गै, बिख तामस पा दीदी 2 बरिस अपना बेटा के फोनो नहि केली। आ जब देह कमजोर भेलै बुढ़वा के तऽ 4 गो समाज कहलकै, रे रे बेटा भागि गेलो तऽ कमती में पुतहुआ बेटा के अपना ले, जे बुढ़ारी में सहारा रहतौ। दीदी गै, टोलबैया के कथन पर हमर घरवाला मानलै, हमरा बेटा के फोन केलकै तऽ पुतहुआ आयल घर। गै दीदी गै दीदी गै, बाहरे रहै छलैया तऽ छौड़ा बड़ चिकना, घर ने जखने छौड़ा अबै कनिया हेलो हेलो ये एना कैला रोकि दै छियै? देखी तऽ गई। हाँ, घोघे तरसँ कनिया इशारा कऽ दै छलैया, छौड़ा ओही इशारा पर नचै छलैया। कहै नहीं है प्यार में, एक मुस्की पर हाय दैया दिल हार गेलै ना, मुस्की पर हाय दैया दिल हार गेलै ना, हम तऽ घोघे तर सखिया के निहार ले बैना, हम तऽ घोघे तर सखिया के निहार ले बैना। घोघे तरसँ हमरा बेटा के कनखी मारते तऽ हम बेटा ओकरा पछे पछे भागि नहि रहल गे। कहलियै गदिया के गाँव नहि अलै, एगो बेटा है बर्बाद भऽ जायत। कर्जा बर्जा उठेली बेटाके विदेश कऽ भेजली, कहले कमा कऽ ढौआ ला। दीदी गयाब जे हमर बेटा विदेश जाय लगलै तऽ ठुन के हमरा कहै, माय गे माय गे, बड़े प्यारसँ हम मनसासँ प्रेम कयने छी। हम कहलियै, शरदुआ रे, लड़की के नाम होइए नीमन, मनसा मर्दबा, ई कोन नाम होइए कर रे? तऽ नहि, हम प्यारसँ कयने छियै बियाह, एकरा कोनो चीजके तकलीफ नहि दियही। तकलीफ देबही माय तऽ हम घुरि कऽ चलि अयबै। जाकऽ 2 लाख रुपैआ लागल है दीदी, केना तकलीफ दियै? आँय, हम तऽ अपना पुतहुआके कहै छियै, आब कतबो कुछो करबै तऽ हमर बेटाके दोसर बियाह होतै नहि होतै। वएह पुतहुआके अपना लेली मनसँ गे, दुनू सास पुतोह मिल कऽ खाना बनबै छी, खुशीसँ रहै छी। कहै नहि है बुढ़बा के, बुढ़बा हठो घड़ी हमरा पुतहुआ के गरियत, जखने कहतै धोती खींच दा, ई कपड़ा खींच दा, एना कनिको मौगी के लेट होइ है तऽ बुढ़बा लगैए जेहने तेहने असरधे गारि पर। कतबो समझबै छियै, समझबैत समझबैत दीदी हम पागल भऽ गेल। हाँ, टेंशन भऽ जाइए, लेकिन हमर बुढ़बा बात नहि बुझी। कथी कही, किछु नहि फुरैए हमरा, बुझले कि ने? गए गए नहि तकै छी, ई अङ्गुरी कटै छी अपने घाव, ई अङ्गुरी कटै छी अपने घाव। कथी करू हम? सबसँ बड़का बात है जे जे कोइ ककरो उठा कऽ अनलकै तऽ आब कथी करियै? ओकरा मारि दियै गए? आँय, हम तऽ इएह कहबै, जे कोइ आयल है आब ओकरे अपन मानि ले। हमर बुढ़वा बात नहि बुझतौ, बाते नहि बुझतौ बुढ़वा, बड़ परेशान भऽ जाइ छी हम। आ देखी ने कतऽ चलि गेलै कि जान गेलियै। आ यहाँ बुढ़वा नहि है घरमे है, बुझाइया कतौ गेल है। कनिया है, दुल्हन, आ एक कप मिठगर। ये आइ बचाओ। चल साल बेटी, आइ कतऽ जाइ छ तू? आइ तऽ तोरा नहि छोड़बौ, तोरा की बुझाइ? हट हट हट, मारि देबौ। शांत रह, शांत रह। कह दिया गए। आइ हम छोड़े वाला नहि छियै एकरा। कैला करे जा खाइ छै रे मरती वाला? माय। हाँ। बाबू बुझाइ सनै कि केना अपने मने मारै है। सनैक नहि गेलै या छोटका कथी कहै, मनुख के धिया पुता तऽ नहि हो बाबू, बाबू गोरिल्ला के जनमल ए है। तार बेटी, तू हट जा, तू हट जा बीच में से, कहि दै छियौ। आ या मारि कऽ खा जबै। हाँ, मारि के खा देबै की, एकरा तऽ घर में नहि रहबै। कैला याय लोक मारि कऽ खाइ है बकरी बच्चा के, आ एकरा देखे तऽ मनुख के धिया पुता है ना। आइ के हाँ। यहने उ उर्री अपटी के रखते घर में। की बोला गई गई बुगार जे पढ़ै हो रे छिछियला रे, कनिको सोच ना। हम कथी सोचियै? सोचै छलै वही सार के। बेटा के सार कहै है। देखी जमाना केहन भऽ गेलै। बेटा जहिया भागि गेलै एतबे टा जाकऽ ऊँ ऊँ करै छल, आब एलै या तऽ नहि सोहाई। कैला एते मारै छियै यै? तऽ मारबै नहि, हमरा बिल्कुल पसीन नहीं या। पसंद नहीं है ना? आहा। बेटा है विदेश ने, बेटा कहैया जे घरवाली के तकलीफ देबही तऽ घुरि कऽ चलि आय। ए, घुरि के औतै तगर सार के तऽ हम काटि देबै। गै, केना समझबियै गै? सुनू, एनी कहै छी। कह। अहीं एहन बाउ मतारि रहै है। हाँ। जै कनिया के नवारी में दुख दै है कि ना? हाँ। वएह कनिया सोचि लेला, ठानि लेला, बुढ़ारी में ओकर बदला लै है, घिसिया घिसिया कऽ मारतौ रे। रे केहन भऽ मतलब अहाँ अभी अभी पुतहुआ के हम दुख देबै तऽ हमरा बुढ़ारी में तना सुनलियै? हाँ। तऽ जब जुआनी में ओकरा तो तकने भारी में कुत्ता जकाँ तीर तीर कऽ नहि खेतै एकरा, तोरे मारतौ। हम तऽ ओकरा पुत बेटी जकाँ मानै छियै, हमरा नहि मार। गे कलकतिया वाली। हाँ। गए, हमरा पहिले ई बात नहि बुझल छलो, लेकिन आब हम बुझि गेलियै, तऽ हम करबै। आब बुझि गेले ना? हाँ। तऽ आब बुढ़ारी में सुख पाबऽ के लागी। हाँ। पुतहुआ के गारि नहि पर हम मार नहि गरियो नहि रे बार नहि ओकरा से प्रेम कर न रे मोरकी वाला प्रेम तऽ प्रेम करबी तब ने बुढ़ारी में तोरो से प्रेम करता से बात हाँ। अच्छा ठीक है ने आइ से कनिया के गारि पढ़बै ने हम मारबै ने लेबारबै हम तऽ प्रेम करबै बस एते जे सीख लेबे हाँ। आँय गे अखनी लोक कहैए जे एतबे टा पर कलकतिया वाली बास केलकै आ बुढ़ारीमे एकरा दुख देतै तऽ हमरा रहल जेतै गाय अहाँ हमरे कसम कहै छी हमर मरल मुँह देखब सब के बाद हम पुतहुआ के कथू नहि करबै खाली प्रेम करबै प्रेम प्रेम हाँ हाँ प्रेम से कह दैया के प्रेम से कहैया जाहि घर में कल्ला हुआ है ओहि घर में लक्ष्मी के वास नहीं हाँ हाँ तऽ प्रेम से रहबै तब ने लक्ष्मी के वास होतै। अच्छा ठीक है हम रहबै हम चलै छियै जा। होतै ले गै दैया गैया हम कहलियै या या दिन से जे देखबै फेन पुतहुआ के मारे तऽ बुझबै बुझबै हमर घरोवला नहि हमरासँ प्रेम करैया हमर बाते नहि बुझैया कथी कहै छै परेशान छी एकरे दुनूके लऽ कऽ छौड़ाके फोन अबै है तऽ झूठ बजै छियै जे कनिया बड़ चिकन है आ कनिया बड़ दुख काटे बड़ दुख काटे कतबो करियतो तऽ नहि बजतौ वेहे ने बदला बुढ़ारी ने लेतै गाय सिखबै छै मर्दबा बात नहि बुझी जेहने करम जे करै है तकरा तेहने फल पबै हाँ गई दैया गई दैया गई दीदी सब गई हम बड भाग लऽ के एहि धरती पर जन्मल छियौ देखी कैला गाँव घरमे देखैत रहै छियै लड़की सबके जे बियाह भेल तऽ तिल जम लऽ के तिलका के चुमा के ओकरा अपना ससुरा जे पठा देलक बाप मतारि तऽ मारे दशा करे है मगर हमरा देखी गई दैया हमर किस्मत बड़ तेज जहिया से जे हम बियाह कऽ के एलियौ ओना तऽ तिल जम लऽ के नहीं है मगर भागि के एलियै आ हमर साउस हमरा तार जकाँ मिललौ हमरा अपन बेटी जकाँ माने खाली एगो बात हमर बुढ़बा हमरा साथे नहि सोहाइए जखन अबै है तखन हमरा खाली मारिते रही किया गेलियै केहन कन्या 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 के मार गए हाँ, बाबू कन्या कन्या गए। कन्या I love you कन्या I love you गई दैया गई I love you two बाबूजी तऽ डराइ छ कैला ते कनिया आय बाबू हाँ यहाँ हमरा कनियो कहै छियै हाँ I I love you कहै छी जा तऽ I love you कहि देल कथी के डर आय एनी आब न कैला ओते दूर भऽ गेल छ हाँ? देख कनिया ओते नहि डरा नहि हम तोरा मारब नहि पीटब आ नहि गारि पढ़ब सच बाबू हाँ सच हम तऽ बस तोरा से तऽ खाली प्रेम करै छी ने गामक सीमान पर पोखरी के कात में थोड़े तू आबिह कनिया है कनिया है देबै जनकपुर मेला घुमैया करबै पीरिता के बतिया हे देबै जनकपुर मेला घुमैया करबै पीरिता के बतिया हे गई माय गई कैया एते भगै छ एनी तोरा बड मार मारता हे उ सातो मारता ताहि घड़ी ओकरा पुटिया देबै पुटिया देबै बाबू यौ केहन बात बजै छी गौआ समाज सुनत तऽ कथी कहत हे गौआ सब सुनते तऽ कथी कहलतै बस तऽ हम अपना कन्या से प्रेम करै छियै बाबू हाँ यहाँ के माय से डर नहीं हो ओहि मौगी से डर ना मगर हमरा बड़ डर होइया बाबू हे अहाँ से कन्या डराइ छै आब ने हम तऽ तोरा से प्रेम करब प्रेम नहीं बाबू नहीं नहीं बाबू गोर की लगै कहिया छी। कनिया तोरा याद में हम तऽ हमेशा डूबल रहै छी कथी में सुततो खाल में तोरे सपना देखै छी खानो खाइत खाल में तोरे सपना देखै छी आ टॉयलेटो में रहै छी तऽ तोरे सपना देखै छी ये छिया छिया बाबू केहन बात बजै छी अहाँ हाँ हम तऽ यहाँ बेटा के छोड़ दोसर पर तकबो नहीं करै छी हे कनिया हे हाँ बाबू यौ हे बाबू गोर लगै छी गोर लगै छी बाबू हमर पीछा छोड़ि दू। हे, केहन बात बज गदैया गई माया। कन्या। ये my. कन्या। गदैया कखनो घर से जयबै कतऽ गेल दुल्हिन? दुल्हिन छै कहाँ बजै है या सुनै छियै? अठी बाबा, ये अठी बाबा। गै दैया गै, दुल्हिनो घर ने नहि है आ नहि अठी बाबा के देखै छी। कतऽ चलि गेलै दुनू के जाने गेलियै। कहलियै धिपले धिपले एक कप चाय देत, नहि है घर ने। आ के कनिया घर ने कोनो काम करै छै कनिया? काकी गए, काकी हो बाबू, हमरा पर विश्वास करतै कि नहीं करतै? कथी करी हम, समझे में नहीं अभी है। या रौ। आय। कैला एते देरी आइ छै? की भेलौ? हमरा कनिया के देखलियै? हाँ। की कथा? काकी, एगो बात कहियौ? अरे कह न। पीते भी तऽ नहीं? देखी ग, पिताय वाला बात कहै पीत जे हमरा चढ़ै है कि नहि तऽ मुँह न छोड़ि लै छियै, बुझले कि नहि? तो पहिले कह, कथी लए एले हँ से कह। मारबी तऽ नहीं? गै, कते डेराइ हे गे, रे डर पोका के जनमल। आय। कह न तो। काकी। हाँ। काका न हो? हाँ। से प्यार करी हो, I love you कहै छलियो। क्या करा गए या कोन सौतीन जलम गेलै I love you कह वाला, प्यार कर वाला? गे, दोसर के नहीं, तोरे पुतहु के। सरधुआ कोही खेरा रो बाप दाखिल हो या करती, शरम कर ना। केना कतो काका पर एहन इल्जाम लगबै छी जे वो हमरा पुतहुआ से प्यार करे हे रा? हम बुझी छलियो तू विश्वास नहीं करबी। सरधुआ, चीर देबो खरका सन के छेबे करे। विश्वास नहीं होय? विश्वास केना कहतै, केना कहतै रे मरकी वाला? आय तो हमरा घर वाला के आगे बुढ़ारी भऽ गेल, एखन तक हमरा सिवा दोसर पर नजर नहि देलकै या आ तकरा ई पुतहुआ लगा के कहै, कान के गोजी हम झाड़ि देबो मरकी वाला। कि हम मर जाए। देखलू बाड़ी में। बाड़ी में? हाँ, चल देखा दिसु अभी तो हो। भैया चल, आ यदि नहि रहलो तऽ बुझ तोरा की करबो से। चल तो। मार दिया, चल। चल ना। चल ना। काटि देबो, मारिए देबो कि काटि देबो। गई दैया गई, कतऽ नुकाउ? ई बुढ़बा तऽ हमर पाछे नहि छोड़ैया। हे भगवान, केहन ई बुढ़बा के बुद्धि भ्रष्ट भऽ गेलैया, पुतोह के केहन गंदा गंदा बात कही। कहू तऽ, हे भगवान, गोर लागि के कहै छी, हमर बुढ़बा जे हमर पाछा छोड़ि देत तऽ 1.25 किलो लड्डू चढ़ैबो। हमरा खाली बचा ला। जा, ये तो था कन्या, तोरा तो हम कत्ता कत्ता ले खोज लिया। बाबूजी। हाँ कन्या। बाबूजी, अहाँ हमरा कैला घर उजाड़ऽ ला चाहै छी? हे, हम तो तोहर घर बसवा चाहे छियै आ तू कहै छह उजारे है। बाबू देखियौ। हाँ। यहाँ बाप समान छी, हमरा एहन बात सब नहीं कहू। हे कन्या, हे कैला ओते डराइ छ? नहीं डरा, बुढ़ियो ने कथू बजे वाला है। मतलब अहाँ माय के दुनू के एक मेल पेट हबा? हे, केहन बात बजै छ? आय सुन ना। कथी बाबू? हम तो बस तोरा से प्यार करै छियै। गदिया गाय, हम नहीं करै छी बाबू, हम मात्र यहाँ बेटा से प्यार करै छी। हमरे से कला न है आ बट। गदिया गई माया। कन्या। माय, ये बचाओ ना, ये गदिया गई, छोड़ दो ना बाबू यो। तोरा मेला लग जेबा घुमाबै लागी। हे रौ, रौ निर्लज्जा रौ, केना कहतो हमारा छोरा का पुतहुआ जा रे फसले रे? हे, चुप। आहा। गदिया गई। गए देखी गए, हाँ घर बिगड़लै गए, हमर बर बिगड़लै गए, घर बिगड़लै गए, हमर बर बिगड़लै गए, पुतहुआ के चक्कर में बर बिगड़लै गए, घर बिगड़लै गए, हमर बर बिगड़लै गए, घर बिगड़लै गए, हमर बर बिगड़लै गए। माये, ये माय, हम कुछो नहीं कैलिया, हमरा पर विश्वास करू। गे निर्लज आगा तोरा पर की विश्वास करियो गे पहिले एक कनखी में हमर बेटा के पोल्हा ले ले आ एक मुस्की में केना हमर साई के छीन ले ले गए। गई दैया गई, हम नहीं छीन लिया माय। मारबो धछिया ई तो साई के रह तो पहिले कह। आय। आइ रो मरकी वाला। हाँ। रे कहियो हमरा कहले गे कलकतिया वाली चल कोनो मेला घुमा दै छियै। जाय में कहे वाला कोन बात है? कह वाला बात नहीं। नहीं। आ तो पुतहुआ से तो प्यार करे छै रे निर्लज। रे पिलुआ फरतौ रे पिलुआ, रे पिलुआ जना अखनी बुढ़ारी में हमरा तकलीफ दै छै तहिना तोरा। ए मगी, ए ए देख, झूठ बात नहीं बोल। तू ही तो कहली गा पुतहुआ से प्यार करे ला, तब न हम प्यार करे छियै। आँय? हाँ। अरे अमर की बाला। आय। ये तो प्यार करे छलही। हाँ। हम तोरा कहने छलुआ तै पर। हाँ। ये माई, हमर कोनो गलती है नहीं है कि हम कहै छली नहीं अहाँ के, बाबू अपने अइले हमरा I love you कहला। आइ गे, आ तू कथी कहने छलिया? बुढ़ारी में जे सुख पबै के या त प्यार करू, तब न हम केलिए गए। गई देखी गए ग मूर्ख हजार रंग के देखबे, लेकिन एहन खटांस सन के मनुख जिंदगी भर घूमि ले, लेकिन एहन मनुख नहीं देखबे। रे अमर की बाला। आय। रे दिमाग हो कि दिमाग में भूसा भरल है? तोरा प्यार कहलियो वा करला एना लबरी फुसियाही वाला I love you वाला। रे मरकी वाला, घर वाली के लोग I love you कहै है, I love you मतलब खराब नहीं भेलै, बुझलिए? तो कहले अरे तो तऽ ओकरा जनकपुर घुमाबऽ ला कहै छलियै रा। सार बेटी कह के तो थोड़ा पहले खोल के बात कह के चाहिए पूरा। जब बुझाई छी कि हमरा नहीं मालूम है सबके बारे में, तब तोरा कहता ही ना। रे मरकी वाला, रे बाप के प्यार भेलै, ससुर के प्यार केहन भेलै से बुझली? केहन? रे जे केहनो खाना बना के आगा में दै हो। हाँ। प्रेम से खा ले, कुछो कहै हो बाबू हमरा एहि चीज के जरूरत है तऽ आनि दही, गाढ़ नहीं पड़ही, मारही नहीं, तकलीफ नहीं दही, वो न भेलै प्यार रे। ये बात हम तो तऽ कथी संगे संगे झुलुआ झूला जइबे नहीं तऽ नहीं प्यार होता? ओहन गलत काम कैला करब हम पुतौआ के साथ? माय। देखियो, हम बाबू के कह दियो, यही अहीं समझा दियो बाबू के। हाँ। जे हमरा बाबू अपन बेटी जकाँ मानते नहीं, हाँ, तो हमहूँ बाबू के अपन बाप जकाँ मानबै, खाली एहन गलत गलत बात सब नहीं बाजऽ हे लागी। कनिया, हे हमरा नहीं छला बुझल किछो, हमरा से गलती भगला, माफ कर दे। आइ के बाद एहन गलती काम नहीं करबे। कनिया, ओकरा नहीं कछो कह, हम छलियै कहने प्यार करला तऽ एहन प्यार करै छलहुँ हँ, तो माफ कऽ दह। देखली कथी कहलकौ पुतहुआ से पहिले कह रे मरकी वाला। आय। जे बेटी जकाँ मानबै तऽ हमहूँ अहाँके जिंदगी भरि बाबू जकाँ सेवा करब। से बात कहलियै। हाँ, तब वएह चीज तोरा कहै छै आ पूरे गौआके कहै छी, दोसर घरके बेटी आयल रहै है तऽ एना उछन्नर नहि देबै, नहि तऽ एखने बर्दाश्त करत आ बुढ़ारीमे पूरे तेल लऽ कऽ मालिश कऽ देत, ससारि देत। ताहि दुआरे सावधानीसँ रहै जाइ जाउ, प्यार मोहब्बतसँ रहै जाइ जाउ। जाहि घरमे प्रेम रहै है वही घरमे लक्ष्मीके वास रहै है। कलह केलासँ कोनो धन अर्जन नहि होइ है। जतबे पैसा ओतबे में खुश रह चाही, जेना ई मरकी वाला खुश है। चल सिखबै छी, चल। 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 चलू बाबू।